काज करियौ, लोकके घर घरमे नल दियौ। सब जगह जेतै। हँ, सबके जाँच करब, देखब। एक ओ जाँच करू, ओहि स्वतंत्र छै, हमसब जाँच करू ने। सुनू सुनू, एखन फॉल्ट भऽ गेल ने, आइ अहाँ लऽ रहल छियै। आँय, तऽ फोन के लिए कंप्लेन ना करबही? एक मिनट सुनू। हम छियै ओहि लेल ना। सुनियौ आँय? ने, सुनियौ ने, अहूँ सुनियौ ने। ई योजना जे छै, आइ चूँकि प्रोग्राम छै तऽ अहाँ प्रोग्राम कऽ लियौ, ओहिमे कतहु किछु नहि छै, लेकिन जे योजना सरकार देलकै हन, लोकके घरमे नल जेबाक चाही। चालू रहके नल जेबाक चाही। चाही। कोई ठेकेदार पैसा लेगा, नहीं, कहीं से नहीं। सामान आएगा तो काम काहे नहीं एक नंबर होगा? हम भी ठेकेदारी का हर सही जगह से पानि नहि हाँ, जाइ छै। पेमेंट हाँ, कहाँ ई बात पर बढ़ल छै? ध्यान सरकार रखियौ। तो पाइ देलकै। सब आदमी के पेमेंट भऽ रहल यऽ, मिलियो भगतो खूब भऽ रहल यऽ। कोनो जरूरी नहि है। सब कोई अलग बात नहीं। ओ नहि भऽ सकै छै, आब नहि भऽ सकै छै। नहि हेतै काम। ओ नहि भऽ सकै छै। फॉल्ट यऽ। हमरा से काम सुधार। सब जगह फॉल्ट यऽ। सुधार करतै। सुधार भऽ रहल यऽ, आइ से शुरुआत कऽ देबै। काजक बात करू, काजक बात, काजक बात करू। ओहिसँ कोनो सिस्टम नहि छै। ओहिसँ लोकके, पब्लिकके कोन जरूरी छै, कहाँ से एलै, नहि एलै, की एलै? चाहे हमरो से आइ तक जरूरी रखलू हम, नहि रखलू हम, कोनो मतलब। लेकिन ई एते बुझ आबैया कि लोकके घरमे पानि, माय बहिन, पानि खोलै जाइके चाही, जाइके चाही। ई उद्देश्य तऽ छै, जब तक संतोष नहि होतै तब तक पाइ केना मिलतै? आ हम तऽ, हमसब तऽ कहै छी ने, अहाँ कोनो काज करियौ तऽ हमसब संग छी, लेकिन किया नहि काज भऽ रहल होतै? काज तऽ भऽ रहल छै। जम्हर जाइए, नाला गली सब बुरा हाल यऽ, पूरा पंचायत के बुरा हाल यऽ। केम्हर अहाँ नाला दै कला से छियै? बुरा हाल छै, जनता बुझि रहल छै बुरा छै की छै। अकेला जनता तऽ पूरा बुझि रहल हन मुखिया जी। अकेला कला छै, आँय? सुना से तऽ लोक